कहलहुँ हँ से कनि भात बना दैतू। पता है अहाँके जे भात हमरा बड़ पसन्द ये। बताउ। हमरा तऽ बहुत किछु पता छल अहाँके बारेमे। पानिओ तऽ लैबतू। पानिओ तऽ लैबतो करै छी। खा लिअ तकर बाद दै छी पानि। जहन बियाह भेल छल ने, आइ भऽ गेल 6 महीना बियाहके, होइवला यऽ। चलू ने बादमे बात करब। बादमे की बात करै छी, एखन बात करू ने। एखन बात करैत की लाज लागैए अहाँके? हँ, अहाँ एगो बात अहाँ कहू जे 6 महीना बियाहके होइवला यऽ, हँ, आ तखन जे अहाँ नहि काम करै छियै, नहि काज करै छियै। जखन बियाह हमर भेल छलै तखन हमर माय बापके सब कहलकै जे लड़का एना करै छै, एना कमाइ छै, ई करै छै, ओ करै छै, एतेक पैसावला छै। आ एतऽ एहि घरमे एलियै तऽ देखलियै किछो नहि, लुत्ती लागि गेलै हमरा आबिके। कोनो चीजके दिक्कत यऽ? दिक्कत यऽ तऽ कहू, अखने मंगा दै छी हम। दिक्कत नहि यऽ तऽ खाली मुँहेसँ खाली बाजै छियै। की चीजके ओ दिक्कत कहै यऽ? नहि छै, चमड़ाके जुबान रहै छै तऽ लोक ओनाहिते जे मुँहमे आबै छै से बाजि दै छै। आ 6 महीनासँ तऽ हम देख रहल छी अहाँ घरके रमक खटोला। की देखै छी? कोनो चीजके अभाव यऽ तऽ कहू ने। की कते कहब अभाव यऽ से? दालि नहि छै, सब्जी नहि छै, कथी नहि छै? सएह तऽ कहि रहल छी। अखन कहै छियै कनि अहाँके भात बना कहलहुँ देतियै तखन ने। हँ, हँ। चाउर नहि यऽ? नहि छै तेँ ने कहै छी। तऽ कहक चाही ने, कहक चाही, घर पर दऽ जेतै। हँ, घर पर अहाँके सब नौकर यऽ, अहाँ जे कहबै एक बेर से सब अहाँके तुरते कऽ ये देत। नौकर के बात नहि छै, बुझलियै? पैसा के बात छै। हँ पैसा यौ, छै। पैसा ओनाहिते नहि आबै छै, बुझलहुँ? पैसा कमायल छै लोक तखन पैसा आबै छै। हँ, कोन जन्मके हम दुश्मन छलहुँ से कहू। टेंशन केओ कान भरि देलका के? हमर के कान भरत? हमर सब कान भरि दै छै, लेकिन अहाँ केओ नहि कान भरैया। अहाँ केओ नहि कहैया जे बौआ जो कमा कऽ खटा कऽ। हँ, अहाँ खाय बेरमे जे छै ने, जते खुआब ने ओहिसँ ज्यादा अहाँ निकलबा देब हमरा। हँ यौ, अहाँके एनाहिते हम बात कहै छी ने तऽ अहाँके खराब लागैया। आ अहाँके 6 महीनासँ देख रहल छी इएह रुतबा छी, रोज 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 रोज, कहियो चाउर नहि तऽ कहियो दालि नहि, कहियो तरकारी नहि, कहियो किछु नहि। हँ, कहन चलू हटाउ बातके। रातिमे जे छै पनीर लऽ कऽ अबै छी हम, बुझलियै? पनीरके सब्जी आओर भात बना देब, कनि सलाद बना देबै, बुझलियै? हूँ, जाइ छियै काटि देब। सब चीज राखल छै ने, खीरा है? हँ, छै। तहन तऽ ओ सब नहि लेबै। अखनो दो काटि कऽ खायब। तऽ लाबू। हँ। लाबू, लाबू, लाबू। लाज गतर नहि होइए अहाँके एको रत्ती? हँ, लाज लिहाज यऽ कि की नहि? लाज गतर ये? की लाज गतर? तहन से अहाँ बाजबै टप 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 टप। बाजब ने। हाँ, तू जेना माय रहत हमर ये, घरवाली छी, घरवाली जकाँ रहू। हँ, तऽ घरवाली छी ने तऽ घरवाली जकाँ ही छी, ठीक बुझलहुँ? लेकिन अहाँ नहि छियै घरवालीके राखै जोगर। नहि छियै? नहि छियै। ये तू माँ खाली कतहुसँ आयब घुमि फिर कऽ, खाना दिअ, खाना दिअ, आ खाली अहाँके देखै छी बोलिए। या 6 महीनासँ देख रहल छी, खाली अहाँके बाते अहाँ बनबै छी। कथी चाही, की चाही? हैं? की चाही? नहि घरमे सामान छै, चाही के तऽ छोड़ू। एना केना कते दिन खाली पेटे भरलासँ भऽ जेतै की? पेटे हँ भर खाली पेटे आनि दै भरले छी हैत सब तऽ? राशन राशन आनि दै छी। हैं, सब अहाँ राशन खाली आनि दै रहते छी। केओ अहाँ किछु कहैत खाली अहाँ बात बाजै छी लम्बा के लम्बा कहत के सार छोड़ै बजत छियै। ये हमरा? बुझलहुँ हमरा ने? के सार बाजत? हैं? केहन की औकात यऽ ने, आ की अहाँके गाँव घरमे की यऽ ने, सभटा बुझै छी, बुझलहुँ ने? कतेक के मोजर दैया, के की केने यऽ। देखियौ, पित्तीके बेटा सबके देख कऽ शौख नहि होइए? ये जतऽ चलै छै रास्तामे ने, हर हर नमस्ते प्रणाम कर। हँ, तऽ एनाहिते कहाँ कहैया की जे गाँवके लोक अहाँके हाथ जोड़ैया, प्रणाम करैया? हँ, ओ कहै नहि छै खोपा बान्हल पिया नीक लागैया, तऽ हमरा तऽ नीक लागैया। नगरक लोक खूब फेकैया, से वला पड़ि यऽ अहाँके, बुझलहुँ ने? आ एना केने नहि जायवला यऽ जिन्दगी। अहाँ किछो बाजू, बुझलियै? हमरा एहिसँ किछो मान मतलब नहि यऽ। हमरा किछो दिमागोमे नहि अहाँके बातके राखै। हँ, अहाँके दिमागमे बात आबि तऽ तखन तऽ अहाँ करबे नहि करतियै किरदानी, बुझलहुँ ने? कथी किरदानी कऽ सएह देलियै? तऽ कहै छी। हँ? किरदानी की अहाँ करबै? अहाँ जेबै बाहर सएह के जे छै सएह कहै अहाँके जे कनि भात बना दे तऽ भात नामे अहाँके हाथमे मेहदी लागल रहै। बना देब। आइ काल्हि आइ काल्हि करा देबै। अहाँके जे किरदानी यऽ ने, ओहि किरदानी पर यौ। चलै। चुप रहू, चुप रहू। के छोड़ के ई बड़ा खा रहल छ? कथी ले मालूम है ना? कथी ले? ए कथी ले, कथी? पैसा लगा। ए, पैसा लऽ लिअ बादमे। कथी बाद में हो? रोज रोज तो थोड़ी है खेप खेपा हो जा। आय हमरा लगे 10 दिन घूमे नहीं होगा। कथी खेप खपा होइया? आय कथी? आइ ने तोरा घर पर एलियन, रास्ता पे नाम जे भेट छ, कहै छ 5000 ओनाहिते नहि आबे बुझलक? हैया दऽ दै छियौ बौआ, एकटा 2 बात दिनमे बता दऽ दे। दै छियौ। एकटा बात बता, तो जे भतीजा तू जे छौ, हैं? हँ। ओ जे हमरा जे हमेशा जे चिड़ाबैत रहै छौ जे पैसा खोर, पैसा खोर, कथी पैसा खोर कर लेली बरे? ठीके कहे हा बुझलहक। हाँ, तऽ टंगरी भतीजे काटि हमरा देबो। लग पूरा गाँवो तोरा टंगरी काटि देबो। पैसा हाँ, तोरा काटि- से लेने काटि छौ, करी। तू जानै छी, तोहर जानै छौ, हमरा हाँ तोहर तऽ बात छौ। हमर पैसा सीधा दऽ दऽ। आ हम ही हमरे ने कर्जा खोर जे कहे चाहे कुछ कहे ठीक कहे सबके लेने छौ ककर नहीं लेने छौ तू के सार बात मुंह पर आबि के बात ए मुँह से बात बात हमर लेने छौ लाबा लाबा दऽ देबो मुँह पर से बाद में दऽ देबो चल बाद में दऽ देबो बाद में दऽ देबो खाली यौ बौआ आज खाली के- बाते छै बुझलहुँ ने खाली जुबाने हाँ तऽ छै। बात छोड़ला से ने जब हमर घर वाली छै बुझल ने हमर पक्ष लेबे अपने पड़तौ आके तोरा कहै छलहुँ तऽ कते अहाँ लाबा हमर पैसा हम ज्यादा लिअ ने खेल खेलला है इधर लऽ उधर ले जेब में छै लऽ ले जेब में छै लऽ इएह ले सब दुआरे बुझा कऽ कहै से हमरा पता है कि तोरा पास नहीं होता होता कतऽ से? बुझै छी जब कमेबहा नहीं खटबहा नहीं सबसे कर्जा लऽ लगे नेंगरो कहै छलै कि हमर पैसा लेने है ओकर कहिया लेलक तो आँय तू नेंगरा के के छी रे के छी रे ओ हमरा कहै छल तें हम कहलियै कि ओकरा तू दऽ देबह तऽ फेर हमरा लटका देबह ककरो ओहिसँ नहि पहिले देबो हमरा दऽ अखन 6 महीना ककरो नहि देबै पैसा ए बुझले? छओ जे करऽ के छै से महीना। कऽ ले। हमरा काल्हि परसू तक के हमरा मन तऽ करै आइए लेकिन हम काल्हि परसू तक वेट करै छियै टाइम दऽ रहल छियै हमरा चाही तऽ चाही अच्छा तऽ ठीक छै 6 महीना से पहिले हम ककरो पैसा नहि देबै नहि क्षमता रहत तऽ केना लऽ लै छह ए, केना लऽ लै छह यौ लड़ाइ झगड़ा नहि हम तऽ करियौ लड़ाइ झगड़ा वाला बात है हमरे घर पर आबि के जे छै हमरे पर हाँ अथी तऽ बच्चा कर्जा लेने छह हमर पैसा लेने छह पैसा लेने बुझला? पैसा लेने छियै बुझले ने हाँ तऽ पैसा लेने दऽ दे ने दऽ कट कटा के लगे दऽ देबो रे रे दऽ देबो दऽ देबो ब्याज पर लेने छियै ब्याज पर लेने छियै सबके बुझले ने कर्जा खेने छै कतऽ से देबह कतऽ से देबह उएह हम चाहै छियै आर नहि देबह ने तऽ एक दिन एहनो होता ना कि कर्जा वाला तऽ घर लिखवा लेता के सार घर लिखबे ए। के सार घर लिखबे हैं कमैनी सार खटनी सीधे फफकैनी फफकारे हथियार रे। यौ जाउ ने दऽ देत पैसा भौजी बुझलहुँ से वाला बात नहि अगर नहीं कहबै ना तऽ ई नहि दे अहीं अहाँ तऽ समझेलहुँ अहाँ तऽ नहि समझलियै नहि दे। अहाँ आ समझाबियौ। ओकरा हम की समझेबै हौ हम ई की कहै राति छह कतऽ चलला अरे हमर कनिया समझाबै छै समझ देखियौ भौजी अहूँ नहि समझा रहल छी अरे एकरा हम की बुझलियै समझेबै आँय? बौआ हमर तऽ दिन जरि ए, गेल बुझलहुँ? समझैके तऽ- आइ 6 महीना भऽ गेलै होय वला छै बियाह के बुझियौ ओकरा शादी नहि होइ छल केना केना कऽ के भेल अहाँ तऽ बुझियौ कपार जरि गेल अहाँके हमर तऽ बुझलियै दिन जरि गेल बुझलहुँ कर्ज हम खोर। आब की करी इएह ने अगर बाबुओ छलै से कर्जा लऽ लऽ के सबके रखने छलै बुझलियै आ ई कहलकै हमसब देब हमसब देब इहो सबके एनाहिते आ पता नहि कर्जो वाला बे हमरे लऽ लिअ ने केना मोहि लै सएह है कहै पता है छियै नहि जाउ चलै बाहर कमाइ ले बुझलहुँ तऽ खाली घरेमे खाली जुबान हँ चलै तऽ कहियो नहि कमायत ने तऽ आब बुझियौ खाउ पर आफत कऽ देत जेहो खाय भेल पिए यऽ ने आफत आफत भेल यऽ ककरा कहियै ई बात कहतै ककरा अपने लोकके कहबै तऽ कहतै जे अपना करै छै ओना करै छै बियाह नहि भेल रहै देखियौ, तखन केओ कहलकै अखन जे तऽ एना छै छियै। पैसा वाला ई ओ ए, नहि समझलियै। पैसा हम लैए के जमाना कथी छियै छियै ए, पैसा छै ने तऽ कथी के दियौ चल चौक पर चल चाय तऽ पिया तोरा साथ हम जायब कि पता चलल कि हमरे जेब से चाइयो पीबे पड़ल हन अच्छा क्या क्या दिन पिया देल अरे क्या दिन पिया ए, से देल तऽ सबके पता है कि क्या अयौ दिन कोनो पियाबे। काम काज नहि छै गाँव घरमे ई करत एहि काम काज पर तऽ नहि छै। करे वाला जे फुर्तीला रहे या चरफर रहे ना काम करे में ओकरा भेटे जा एकरा कऽ भेटत काम चाउर काज छै करू गऽ। चाउर चाउर नहि छै खतम चाउर भऽ हम गेल। लऽ कऽ अबै छी ठीक छै हाँ? उठाइए बुझाइए माथा हाथ दे भाग कि 10 मसालो 5 सब किलो नहि 10 छै किलो घर। तोहर केना करेज फटै छौ करेज नहि फटत हमरा तोहर केना पैसा करेज काल्हि परसू तक चाही कहि दै छियौ बुझलक?